रेखा वाली, हे रेखा वाली, रेखा वाली, सार बेटी निकलबो न करी। हे रेखा वाली, कथि ला चिचियाई छी? ए अताव न, अताव न, अताव न, अताव न, बैठू ना। 500 रुपया में करोड़पति बने वाला ऑफर आयल, बैठू ना, अहाँ के समझाबै छी सब चीज। 500 रुपया में बाजार पर करोड़पति बने वाला टिकट मिली छै, 500 रुपया में। त हम कथि करू? 500 रुपया निकालू जल्दी घर में से लाउ ना, हम जाइ छी टिकट कटाबे। हमरा कई हजार रुपया देली से अहाँ के दुहन ढोआ। उ मेहरा से लाल शीशे में से धलो लाउ ना, अभी कोनो समय में सुखरा के भाग जा सकी छै, आ भाग जहां जगलै तहां करोड़पति। मारे एकरा भाग जगे हे, भाग वाला बनल हबै, भाग जगावे जाय हब। 500 रुपया खर्च करे लागी, 500 के कते दिन तीमन तरकारी चलतै से बुझै छी अहाँ? 1 करोड़ के केते जनतै, कोनो गारंटी है के? आ 500 के बात करै छी, 1 करोड़ कतेक दिन चलतै सोचू कनी। 1 करोड़, बाप रे बाप, बुझाई 1 करोड़ एकरे ला धइल छथिन। कोई गारंटी है? हमरा हमरा अपना आप पर पूरा भरोसा है, छाती ठोक के कहै छी हमरा अपना आप पर भरोसा है। ए त अहाँ के छाती ठोकला से कुछो न होय वाला, अब जालो टिकट में अहाँ के नाम नहीं अभी ताले। 500 तू नहीं देबी? नहीं। ना देबी त? नहीं। ना? नहीं। गई तोर हम गोर पकड़ी, तू गोर लगे, मारे गोर पकड़ी हब हमरा। एक बेर त मौका दे, आई तक हमरा कोई न मौका देलक, एक बेर मौका दे। मौका के बात नहीं, अहाँ नहीं बुझै छी। 500 के कते दिन तीमन तरकारी चलतै? अब वहे जमान करोड़पति बन जबी, करोड़ जीतबी त सोच तोरो लोग सब का तू सुखरा के कनिया करोड़पति है। हमरा ना विश्वास होय यहाँ पर कि अहाँ करोड़पति बनी छी, रोडपति से करोड़पति बनी हब। नहीं देबे त तू ढौआ? दै छै दारू पिए लागी ढौआ। ओ दिन देले रही तरकारी लाबे लागी त दारू पी के मछली खा के भाग गेलक, नौटंकी करी हब। नहीं तोरा हम भाग आजमावे के बात करी छी त तोरा बुझाई तो हम दारू पी जबै। कथी अहाँ दारू जेना नहीं पी छी? अहाँ से पी छी, कभी काल पी लै छियै। कि तोरा हम हमेशा लगी तू पिया कर, सब दिन पी के आबी छी? सब दिन अहाँ पी छी, कहियो एहन न हबै, एहन दिन नहीं गेल हबै से अहाँ दारू नहीं पी छी। तू ढौआ देबे कि ना देबे से का? ढौआ दै छी एकरा। तू नहीं देबे ढौआ? नहीं। जाइ छी साँचो कहै छी मौगी गांव में केकरो से कर्जा ले लेबौ। कर्जा ले तो अहाँ के हम छोड़ देब, जाओ ना कर्जा दे अहाँ के, जब तक के देया कर्जा। तू मुंह लगाबे, तू देखिया हम कर्जा लेके आबी छी। कर्जा लेके हम अपन भाग आजमा के तोरा देखाबी छु, आ करोड़पति बन के एक बेर घर में आबो। रोडपति रोडपति रोड पर भीख जे कटोरा लके मांगी से रोडपति जाय हबा करोड़पति बने। नौटंकी बात the they छै 500 रुपया दारू पिए लागी, घर में 1 रुपया नहीं, बाबू माई से मांग मांग के हम घर चलाबी छी, एकरा दै छी दारू पिया हम ढौआ दी। नौटंकी बात की कहू, सार बेटी के कितनो कहै छी त ई बात न बुझे वाला है। कितनो प्लानिंग क के अइली न त ढौआ न देते, आ बिना पीले त हमरा रहाई न। चलै छी कोई न कोई त होबे करतै, केकरो न केकरो से लेबै आ पीबै। पूर्वो नहीं बहैया खाली मछरे कटैया, आ रात में नहीं नींद अबैया, आ गर्मी आजकल ओभर लगैया। खैनी खा ले चिकन का कथी करू। या इनरजीत भैया, ए कत चल लेला बुआ? भोरे भोरे तोरे घर गेल छलियै यार, बड टेंशन में छियै आई। ए आप बैठे, कथी के टेंशन भ गेला? कनी मनी पैसा चाही भैया, बड टेंशन में छियो, कनी मनी हेल्प करा ना। मात्र 500 रुपया चाही। मात्र 500? मात्र 500 भैया। केकरा केकरा घरे गेलियै लेकिन कोई नहीं हेल्प केलक। तब हमरा याद आयल कि हमरा हर समय में साथ देवे वाला भैया इनरजीत भैया खड़ा है। तो ला घर गेल छलियो त भाभी कहल कि ओनिए गेली खेत तीरा, त अइलियो त देखी छो बथाने में बैठल छ। भने चले लगा भाई, तोर भैया होते हुए तोरा टेंशन रहते है। त कनी जल्दी दाना टाइम बीत जती त टेंशन 500 के 1000 भ जतै। लेकिन बड़ खुश नसीब नजर आबि छ भाई, कथी के लॉटरी उटी लागे वाला हो की? हां ओने कुछ बुझा ना, काल भोरे the देबो। क्रिया खा के कहै छियो, एक एगो बहु है, ओइ बहु के क्रिया खा के कहै छियो तोरा हम काल सुबह the देबो। पक्का? पक्का। बहु क्रिया खेलियो भरोसा ना कि हमहू लगा लो लॉटरी। कहा ना भैया के कथी तो सब के चक्कर में पड़बा, दूसरे लॉटरी नहीं बुझा। तू लावा ना 500 लेट भ जात हमरा। अच्छा कोनो बात नहीं, दै छियै, रुक खैनी पहले खाइ दे हमरा। लावा ना करी सा। ला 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 भैया, लेकिन तू बड़ नीक आदमी छ, हमेशा हमरा हर समय में साथ देले छ, बचपन से लेके आई तक। तोरा सबके लागी तो छी हम अभी तक। फिकिर के ला करै छ ना भैया, हम कहे ना फिकिर करै छी। भैया के होते हुए फिकिर करतै। ला 500 रुपया। धन्य भाग हमर जे हम इंद्रजीत भैया लै लिया। ला भैया हेतै त चलै छियो। ठीक है भाई, जा आराम से। ठीक है, लगावा। सार बेटी के लगी छी की? हैं अब गांव घर के भाई है, एकरा सबके हेल्प नहीं करबे त केकरा हेल्प करबे? खैनियो खायल भ गेलै, ठंडा गेली। कनिका टहलि लै छी कते खाल बैस कऽ रहू कनिका हमहूँ टहलि लै छी एम्हरमे अहाँ खेत दिशा देखै छी केना है। कैसन गाँव में हम चलैली हमरा दीदी के शादी केहन गाँव में हमर मम्मी पापा कऽ देले। इमा न रोड के सुविधा है न ऑटो अबै है। हम तऽ परेशान भए गेल छी एकदम गर्मी से परेशान भए गेल छी। ई हमर केस है से न बढ़ै छी न बुढ़ाइ छी। एहिसँ बढ़िआँ तऽ हम टकला बन जाइ छी जे ठीक रहल। बच्चा खसुआ भोरे भोरे कतऽ चलि गेल बुझाइ फेर दारू उरू पिए चलि गेल की एगो उहे कामे छूटि गेल एकर। चल धंधा कर गोर लागै छै दीदी। चलि अयलियै? हाँ चलि अयली। जीजा कहाँ हो? ये जीजा के छोड़ न गेल होते आइ गे ये केस के कथी कह लेली गे? ए केस में बड़का होय वाला केस वाला शैम्पू लगैली मगर केस उ के सब छोटका वाला हो गेल। गे केहन केस बना लेले रहली तऽ कते चिकन छलियै अचानक चलि अयलै फोन उनो निकलि लिया मोबाइल पे गौर गेल ना होइ छै। हाँ हाँ तो एक चोटी कही दीते ना अच्छा अच्छा खाना बनैती अच्छा अच्छा सबके लेती बोला के कि हमर बहिन अली बाहर से पढ़ के तो आप बना देना अच्छा अच्छा खाना। चलै तोर जीजा तू तब ना कत गेल है कत नहीं। अच्छा ठीक हो दीदी जीजा तू तो ओकरा जोरे हम घूमे जा ओकरा जोरे जइबे ओइ बाजार खसुआ जोरे साइकिल पर घूमे जइबे। हैं उ देख छी भरि दिन रही दारू पी के जहीं तहीं मन हो तो खाली जुगा सब खेली है हमरा से पैसा मांगतू खाली ओकर दिमाग सही नहीं ओकरा जोरे नहीं जे हमरा बुझाय उ तोरो बेच लेतू ओकरा जोरे नहीं जे है कतू घूमे उमे बुझली है। हम तो जाबो घूमे जिद नहीं करना नहीं जाइए उ नहीं निमन आदमी है जीजा हो तैसे की हम घूमिए के लेल आयल छी त हम कला में घूमे जाए हे अति त देखल जाती तू जो बैग लेके आराम कर हम तोरा लाई खाना बनाबू। अच्छा कथी खैबी लेकिन तू तो ओए कथी सब खाइत होबी? ए मांस बना दे। मांस खैबी? ठीक है जो हम धंधा करके खाना बनाबै छी कतऽ से जाब कथी आने एगो बजर खसुआ गेली टाटी वाला कतऽ गेली मोरे झरे कतऽ गेली कतऽ नहीं आबे दै छी तब ओकरा बताबै छी। करोड़पति के टिकट लेके अयलू कथी ला पिए गेल छलियै? ए चल सार के बेटी सार के बेटी ना चुप। हाँ हाँ खाली ई बोलते हम एकर आरती उतारी छियै प्रभु जी के जो लागत दूगो अगरबत्ती उतार के चरण में खोज दे। भगवती जी के हम अगरबत्ती उजारी छियै बढ़ली के अगरबत्ती देबै एकरा झाड़ू के अगरबत्ती। ए तू बेसी बुझ लेना चाहिए कथी बुझ करोड़पति के टिकट खरीद के ले लियो एक रुपया का जूरी नहीं आ जाए ओकर करोड़पति बनी। ए त कौन सार से हम डराई छी एके गो पीते सब सार हमरा से डराई छी देख के थर थर कांपित रहे छी। बाप रे बाप बड़का ई कबलाइन बनी आ जरा ना टंकी नहीं करू कत गेल छलियै कोन तरह के ढो पिए लागी? ए ढौआ के दे त ढौआ के कमे है आ कहू जे हमरा कोई अति घरे कहन तब देखिए बढ़नी झाड़ू से केना दे छी झाट के चल मांगे अति कोन हमरा से तू जो चुपचाप घर में जो हमरा अपन मौज करे दे जो आराम से सुत गा आज हम खाना ना खबो आ तोरा ला 2-3 दिन के बाद सोना के सारी ब्लाउज किन के आन देबो कला के आप कथी के हल्ला करै छी? ए देखना ए मधुरिया हां बैठ जा कथी बैठ ना ना बैठो दारू पी के आनी देखै छी ए साइड में बैठा ना कथी ओकर बात तोरो एगो सोना ए केस के कथी भे गेल एकरा? शैम्पू लगैली त उड़ गेल। कोई बात नहीं तोरा हम सोना के केस लगवा देबो आई करोड़पति के टिकट लेके आइलियो। एक रुपया जूरी न है देखबी हम एकरा हम घुमावे ले जेबे ना हमरा कथी ओकरा जोर जगह घूमे दिमाग खराब हो देबो। हां बैठा भोको पर चला दे बैठी भोको पर जो चल चल जो तोरा उहे करे मन जो चल दे। हां जो चरा ना चल जो कथी चली छै चरा देखम केना आने ना एकरा अपने एकरा अपने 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 सुधि बुद्धि है एकरा ना मारे देखी बाकी चल ये यही पता हम पूरा पृथ्वी घुमा देबे पृथ्वी पर जाओ नहीं पृथ्वी चुप न तो गति बजबे हमरा ला बजा खस मारे तने घर में हमर बहिन आइल है कोन नौटंकी करी करी इज्जत अपना समाज में लोग सब देखते हैं। दोगला झाँप ले गमछा से मुंह झाँपब केला कुत्ता सुता भैया जो ना मरी सुती है वनी ये ये सुतब तब रंडा नहीं तने दिन रात खेला रहे दिन रात देखने खेला रहे चुप नौटंकी वाला नहीं तने बाजार खस मारे तने देते ने गाड़ी बनो साफ टांग बूटी बूटी काटे बाब कोनो बोलता तोरा बाप के पीछे हो यार ले हाय मर गेली बुझाय के साँझ हो गेली ना। अभी साँझ भेली कि बिहान भेले? बिहान भे गेलै। एकर मतलब पूरा रात तू हमरा तो सुतल छोड़ देले है। 500 रुपया की मंगलू मौगी की पूरा रात तू हमरा डगर पर सुता देले। पहले अपने कुछ याद हवा कुछ याद हवा काल दारू पी के नौटंकी के त कैलिए से हे कहि त बाबू मर जाए दारू पी के पहले हम अपन बाबू के क्रिया खाओ झूठा इंसान के लागी झूठ बजले से कान दारू पी के काल कते ड्रामा कैली कुछ याद हवा भैया भैया। हां भैया हेलो। हां बोला ना भैया। भाई तू जे कहने रह कि आई भोरे भोरे भैया पैसा the देब भैया तो अभी तो सुते के उठलियो। सुते के उठला गा? हां अभी चो पुगा दै छो पैसा। ठीक है ला। ठीक है ला एगो भैया के पैसा पुगावे जाए के अभी चो पुगा के। कत के पैसा कथि के पैसा? ले ले रहा बाबू हमर कर्जा लेके मर गेली ओकरे पैसा जाय छी पुगावे। फेर ड्रामा करै छी अहाँ कहियो ना ढौवा काहे ले लियो हम दारू पी के अइलियो त कथि भ जतै? हमरा न रहे देबे कत कत आइ तू हमरा दोगला इंसान नहीं तन के खाली ढौवा के दारू पी के ढौवा नहीं बुझी खाली दारू पी कुत्ता कमीना नहीं तने केहन हमर करम फूटल छली हमरा नसीब में सब पागले कुत्ता फुसाई। कहले बारी पटा ले छी कनिका टंकी में छले पाइप लागल एहिमे जोड़ के बारी पटा ले छी आ छौड़ा कहने छले कि ढौवा the देब भैया छा चलि एलै भाई। कथी कहियो भैया रिजल्ट आ गेलो भैया हम करोड़पति भे गेलियो। रिजल्ट चलि एलो भाई? रिजल्ट चलि एलो भैया। बधाई भाई बधाई हो। लेकिन भैया एगो गड़बड़ बात है भैया। अब ओहिमे कथी गड़बड़ भ गेलो भाई? यार उ जे है ने पैसा जे मतलब निकाले के लेल हमरा एगो पेन कार्ड बनबे के होते। हां और पेन कार्ड आधे घंटा के भीतर में हमरा बनबे के होते बुझी छौ। ओइ लेल 500 रुपया औरो चाही लेकिन हमरा जेब में नहीं है। 500 रुपया चाहिए? मात्र 500 रुपया पेन कार्ड बनबेला ओइला हमर पता है 1 करोड़ रुपया बोल 1 करोड़ रुपया 500 रुपया चाहिए। हां 1 करोड़ जा रहल है। छारा कायल खुमा रहे ढौवा ल गेल आइ फेरो ढौवा मांगे लागि आयल गम एना करै छी एकरा हम कहै छी के 2000 दै छियौ आ तोरा हमरा 50,000 दै पड़तौ आ कैला कि करोड़पति के लॉटरी लागल है तो हमरो चाही ने 2 रुपया। एकरा से हम बात करै छी मान जेतै तो ढौवा the देबै नहीं मानतै तो नहीं देबै के। कथी सोची था भैया? सुन भाई जब तोरा लॉटरी लागि गेलौ 1 करोड़ के तो भाई हमरो कनिका मनिका देबही तो ढौवा देबो आ नहीं तो नहीं देबो हम। तो देबी ने तो कतेक चाही तोरा से खाली बोला ना। 2000 दै छियौ। हां काल्हो के रहो आइयो मिला के 2000 दै छियौ हमरा बेसी नहीं चाहिए। तोरा 1 करोड़ तोरे मुबारक हमरा सिर्फ 50,000 रुपया चाहिए। 50,000? हाँ मतलब 1500 रुपया औरो देबो अभी। हाँ तोरा 50,000 चाहिए। हाँ 50,000 चाहिए। देखा भैया तोरा तो हम भैया मानी छो हमर जे है उ तोरे है काला कि जे भी हमर है उ तोरा बदौलत। काल खुना तो अगर वो हमरा 500 रुपया नहीं देले रहता त आई तो हम ई छौड़ा सुखरा करोड़पति नहीं रहती। तो वह तो हम हेल्प तोरा हम 50,000 नहीं 1 लाख रुपया 1 घंटा के भीतर में अगर तोरा दूरा पर हम नहीं पुगा देलियो हमरा जहां पकड़िया तहां जुतिया दिया। तो ले डन डन तोरा तो मालूम है जवान के पक्का छी हम। लवा 1500। हाँ 1500 पूरा 1500 है गिने के तो जरूरी नहीं भैया तोरा पर हमरा भरोसा है। ठीक है भैया अल्लाह तो होते तू काम में बिजी हो। तोरा 1 लाख रुपया तोरा घरे हम 1 घंटा में पुगा देबो। बहु क्रिया खा ले रहलियो फिर बहु क्रिया खा तोरा हमरा भरोसा है भाई हम भरोसा है ओइला क्रियो खा लेलियो। तब हम बारी पटबै छी तू जा जाई छियो भैया। होते होते पैसा तो ले ले 1500 आप की करबै? 7-8 दिन घर में रहबी घुसियाल न भेटबै आ चाहे केनियो बाहर चल जाइ छी फुआ वहाँ मामा वहाँ कहूँ चल जाइ छी चाहे मौसी वहाँ आ एहने कऽ के कुछ दिन बाद कतहु रूम उम ले लेबै शहर में एहने रहबै। ढौआ अब करोड़पति छिबे न कर त कहाँ से देबी 1 लाख रुपया हो सकार ले ली के पाइप जोड़ दै छियै सारा त कल के 1 लाख पूरा 1 लाख देबो। अब ढौआ लगा मौज करबे हम ऊ के कनका दिना जाय दे हमरो ओइबे करते ढौआ। मम्मी पापा सब केना होइया? बढ़िया तोरा सब के नहीं ले ले तो 2 दिन देखला भ गेल। तू अपना के यहाँ जेबे न करै छी मम्मी पापा हिमा तू तोरा से बेटी जाही बाप मतारी की हा के बाप मतारी एको चोटी अभी ही दे रे। रका वाले रका वाले कथी रे टाटी वाला यार के साइड एनिए बैठल छी आप कथी भेल? आब कुछ ना भेल लाज कोन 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 एकरा दाँत नहीं लगी फिर पीपा के चलल कहाँ पीले छी अहाँ के क्रिया खा के झूठा क्रिया खाइ छै हमर साचो दिल से क्रिया खाइ छी हम पीले होब त हमर बाबू माय मर जात केला फिर अपना बाबू माय के नाम ले गलती करती कोन सजा कोनो कवि त बाबू माय भले हमर मर गेली लेकिन हम ओकर सच्चा क्रिया खाइ छी अहाँ से जते प्यार करै छी ओहू के क्रिया केने अब मरी आ सोचले रहली हमरा घुमावे ले जतिया फेन पी के चल के बजले केने से बजले या एने से घूमे जाब अभी ना घूमबे तोर निशा टूट जतो तब घूमे चलम। ए हमरा निशा कहाँ लागल दुनु बहिनी पी लेला छा घुमावे के नाम कोई छो तू पी के चल करी नौटंकी करी। ए मौगी हाथ नहीं लगावे इज्जत है। हां गांव के लोग सब देखित रहे छे ढौआ नहीं रहले का ढौआ कोन दल की पिया हमरा से समझ में नहीं आबी की ढौ तोरा ना कालू करोड़पति जीत गेल छियो हम। करोड़पति प्रधानमंत्री इहे होय वाला हिया जे ये साइन क देबी न जमीन पता है जमीन में से ढौआ के गाड़ी ऊपरी छरर छरर फेंकते छोड़ छोड़ फेंकी कतै कतै जमैले तू जो राम देखब छी की न ए गाती तो हमरा देखाबे हम साइन क के देखाए देखाए साइन क के। हां देखो देखो साइन कर काम हो गए तोरा औकात हो कि तू हमरा से ये साइन करवा देबे बड़का बड़का नेता मंत्री हति त हम साइने नहीं करब। कोनी होबै हमरा चल दीदी एकरा अचार खिया दे छी जो अचार लके आते एकरा देखब छी हम निशा टूटे छी तब एकर झुलफी वाला के झुलफी सली अबै छी की हाथ नहीं लगाने का हाथ लगाबे त कत ले मर्द का भी इज्जत है इज्जत ई जब ये मर जाबू त पूरा धोए पर तू मांग मांग धोई छी कहां जो त सुते छी हम जो घरे कत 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 घर जाते हैं पहिला त ई बता न धोबा कोन दल को तोरा पियला दारू ढोआ तोरा कितना बेर कहियो लिखिया खुश रहेगा मम्मी खुश। ए हम इंडिया में रहली ना जे हमरा दारू पीत रहली त ना नशा टूटित रहली ओकरा लइका के हगल खिया देत रहली। एकरा कथि बच्चा के हगल से नशा टूटे सुगर के हगल बंगुर के कथू देबी त एकरा में नशा टूटे वाला की सब दिन एतबे सब दिन एकर एतबे रामा कठोला है की। ले दीदी हम जाइ छी भीतरी तो नहीं से फोन केहन केहन दिन में हमर शादी रहे दर पीबा से भेल की जाने गेली कोन भगवान फूटल करम हमर देले रहली। तलाक लेबे दना दे तलाक लेबे त ले ले कला की करोड़पति के बहु बने के औकात न हो तो ना ना हमरा औकात नहीं बने की तोरा बेसी औकात हो त तू बन ना। गे मौगी अभियो केतेक लोग वैकेंसी भरे छै ए छड़ा ला औ वैकेंसी पर हम साइन ना करे छी। जो साइन कर कोन मक्की वाला नहीं त जो साइन कर ना चल हम घर में सुतबो मच्छर कटित रहे हां छी। जो नहीं बाहर सुत गा घर में जा छै दरपिया बन के सुते घर में हमर बहिनी जला न टौकी नहीं ए घर में जाय छी हम तू जो ना जो मर जाए ओना जो बाजार खसुआ मुस कटतो सांप कटतो गहुमन दैसे नहीं लागी तोरा सन सन पिया कर मरदावा मरो जेबे त कथी हमरा मधुरिया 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 चलो भरे भरे घुमा दे चोरी तो दीदी सुतले घुमा दे चलो चला तैयार होके के जरूरी नहीं चलो ओए केना बैठ ए बैठे ना केरो तो निकालती तो हमरा का लई दो चल चलियो रुक चप्पल चप्पल के कथी तोरा गिरित रह तो केनी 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 चल बात घूमे अरे तोर दीदी सुतले है ना तोरे सप्ताह से घुमा के आनते तोरा दीदी के नहीं पता चले के जाए ठीक है। हां चल आई लोग कत कत भाग जाइत रहे थे इधर नहीं साइड नहीं या या पहुंचे ढीला कल से नहा कल होती त साइकिल है कब साइकिल तो सीखबी तो नहा के साइड से हाका ना इतना बहिना देखा जबरदस्त देखू ब्रेक लगले चढ़ला न तू चढ़ चढ़ले छी त आ ठेलबो कर ना ब्रेक फसले की गोरे में लगा ला न तो अपन गोरे में एना ओइ में गोर लगा लो अटक जतै ठेला रे छुटा या देखू इतिया उड़ाओ अरे उतरा यो भैया नहीं कोई तनका उनिया से बात करा दिए ने बड़ बढ़िया ला दिहाओ ए सार बड़ा बढ़िया लागी थी तो हमरा लागी तोरा ला रे सार हमरा वाला बाप के हो बाप खरीद ले हो कौन है तू धरी दे रे तो भर ले कुत्ता है भौ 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 करी रही छै नगरी ना है एकरा सबके नंगरी न होई छै एकरा सबके टंगरी होई छै टंगरीए पर भौ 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 कैले रही छै तोरा सबके कोई काम हो होय छै देते एलु रे बड़ बढ़िया हो फिर सार होए बात तोरा बाप के बढ़िया है त कि हमर है के छो कहू न के देखा भाई ना प्रेम से बात करन त ए सार के बात करे के तरीका है नहीं भाई के मिला दियो हमर साइर है देखो हमर साइर है एकरा हम लग के आयल छी घुमावे के लेल हम अपना घर वाली से छुपा के बुझलो आ ई सार बीच में आकर टर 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 कैले एंजॉय त करे त कनी मनी अकेले साली जोरे अकेले एंजॉय करबो तू ज्यादा नहीं बजै छ हमर साली त हम अकेले करब की भैया के साली पर भाई सब के आधा अधिकार हटा उ बात सब हम नहीं बुझी छी साइड हटा हे थारी आधा ढलवाली होय है भाई और की रे सार भगले के चप्पल से पूरा घर वाली बना दियो मारता ना मार तू हमर चप्पल ला दे हम बहुत तोय दे सार ए जो जो सार हम न डराइ छी बहू से बहू कथी करत चला चल वो अकेले साली के लक घूमियो अपना सबके गपो नहीं कर देलको जाके ओकरा घर वाली के कहि चलो आटा ढलवाड़ी छिटै दै छी आ कहबो कर भाभी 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 ओइ मोटियाबो न भाभी भाभी आइ बोल हे चला गुगलो ह बहरे से लगा बड़ी खून से खोले के ला करै छी खुजबे नहीं भैया करै कहां भैया कि जाने गेली कत के हम जे आ के बहिन आ के बहिन ओइ घर में है देखी तो हबे नहीं है दुनू नहीं भैया लक घूमी है चौड़ी में बहिन के हां ठाठी पर बैठाती देखली अहां हां गाड़ी पछाड़ी बैठा के दुनू एंजॉय कर रहल चौड़ी में ते चाय ने पीड़ा बोल डल मोमो टप ठिया ठिया बैठा ल जाके फिल्म देखाएब से सब कहै छल कत ही उ ओकरा चल तो देखा दू त हमरा ओकरा देखा हम सब नहीं जाए हमरा से माने जाए मारलक हमरा सब फुलवाड़ी वाला रोड नहीं है फुलवाड़ी वाला हां यहाँ पे लाने है ओया है जाओ रोडे में बैठा दुनू है रू हम और राई थी जाओ जाओ देखियो सब जाओ हम देखब छी ओकरा जा होते जाय छी हम बढ़नी लेलिए से दोगला के हम देखब ठीक से बैठा निक लगलो ना घूमे में हां बहुत कनी अब कंका तर के बाद चलब जनकपुर चाउमीन चाट सब खाए आ चलब घूमे चलन ठीक से हबे नहीं ना तो हम हां चलाइए देतियो आ बाइक एगो किने वाला छियो बुझला उ लॉटरी लगली ओही के पैसा से बाइक खरीदे वाला रे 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 सुखरा कथी चली कहने भैया बोलू भोरे भोरे ढौआ लक बोलू जाइ छी एटीएम में से छोड़ा के लक एबो साइड ही इज्जत रे कोई है तो तो ढौआ देबे कि नहीं देबे से बोल हमरा अभी ला अभी अभी चाहिए त अभी छी त अभी छी भैया भाई भाई छी दुनू करा बुझली हम नहीं भाई से कोनो नहीं मानबो 1 लाख रुपया देबे कि कथी करियो भैया आ तू तनको तकलीफ नहीं रखिया अपन आदमी भैया ओकरा छोड़ न रे तो देबे कि नहीं रे हमरा सायर तर भार में गेले हमरा ढौआ चाही ढौआ आई पैसा कथी के मांगे से दुनू भाई भाई छी तू बात छोड़ा ना किछो के पैसा भाई भाई छी दुनू का भाई भाई के बात है बाद में बतिया अब लगा दे फाइट अब लगा देबू ढौआ देबे के लगा दियो एकरा धर के मारबे मारबे नहीं तो ये हमर ढौआ ये हमर ढौआ ले ले उठ उठ के मागे ढौआ ले मारै छी ओकरा ओकरा केना मारै छी मारिए नहीं कथी भेल 2 दिन से हमरा लग से ढौआ लॉटरी के नाम पर ठेक ठेक के ल जाए पूरा 1 लाख रुपया ठेक के लगे हां ई 1 लाख रुपया ठेक लेलक हां रे बजर खा मारू एकरा मारो अच्छा से मारो ना ऐसे का खाबी थी हम नहीं मारो हां ये लॉटरी के टिकट लगी है अपने से समझा लागे वाला है बिहान छुट्टी पैसा कथी छुट्टी है औ पास एकर घमंड में औ पास एकर घमंड छुट्टी और मारू बिहान छुट्टी है अरे बिहान छुट्टी है आर मार सुनू ना सुनू ना 1 लाख रुपया ला करोड़पति के मारी छी 1 लाख रुपया 1 लाख रुपया ढौआ पूरा लेने हवा मैं पूरा ढौआ आ यहां से कौन कहला के ढौआ दिए लागी पीबा के हैं इंद्रजीत भैया तू ये 1 लाख रुपया ला करोड़पति के हाथ लगा लेला तू याद रखिए। ऊपर से एकर टूटी है टूटी है ऊपर से एकर टूटी है। हमरा भाई के हम मार लिए तो मार लिए आब अहाँ नहीं मारू हम छी ढौआ देने पिए के लागी जाओ क्या ना भाई ठीक है मार लिएगा ना ना ठीक है मारला ना ठीक है मार भाई हब जाओ भाई जाओ हम नहीं मारब अपना भाई के हमर ढौआ बुर गेल अपना बहिन ला मारला ना घुमावे लगल तो हम जाय छी ले तो अपना बहिन के दैया अब हमरा घर से कोई माने मतलब ना अब हम जब बहिन ना मार जाय छी तो सब झगड़ा करैत रह भाग रू ओकर 1 लाख रुपया के दे लिया अपन किनका वो प्राइवेट बात है प्राइवेट बात है तो तू छोड़बे तब ना शर्ट के बटन खुली छै शर्ट के बटन खुली है हैं हम जाय छी तोरा को बुझाई उ कथि तू करै छी ए बैंक से आबै छी ढौआ छोड़ा के हम दे देबै हमरा दे देबै कते एक नंबर के ई आधार के खाली बैठब कथि भोर में हमरा घर में बंद क के एकरा से दिमाग एकरा और एकरा और कथि दिमाग एकरा हैं ए बाइक के गिर गेली साल तू नौटंकी करै छी चल तोरा आब गोर हाथ तोड़ के लोक मौगी के गोर हाथ तोड़ के बैठा के खियाबी कमा के ना तोरा आब हम गोर हाथ तोड़बौ आ घर में बैठा के तब तोरा देबू देखिए नून रोटी खाए तू सीधे तोड़बै हम अपन लाबै छी बैंक से छोड़ा के ओकरा दे देबै कथि बैंक से तू छोड़ा के ऊपर से कर जायु तोहर 1 करोड़ रखले छी चल घर पहिले तोरा देखबै छी हम चल देखबै छी।